बीतल समय में प्रधानमंत्री राहत कोष मार्फत पीड़ित सबके राहत स्वरूप आर्थिक रकम सहयोग कयल जाइत छल। एहन सहयोगक लेल सिंहदरबार में दौड़ धूप करऽ पड़ैत छल। ओतबे नहि, राजनीतिक पहुँच सेहो आवश्यक पड़ैत छल। मुदा आब ई झंझट में किछु हद धरि कमी आयल छै। नेपाल संघीय संरचना में गेला लगले पीड़ित सबके आर्थिक सहयोग करबाक अधिकार प्रधानमंत्री के संगे प्रदेशक मुख्यमंत्री के सेहो भेटल छै। तें हरेक प्रदेश में सेहो मुख्यमंत्री राहत कोष खड़ा कयल गेल छै। ई राहत कोष प्रदेश में विशेष क भवितव्य मृत्यु भेल सभक परिवार अथवा बहुत समस्या में रहल पीड़ित के आर्थिक सहयोग कयल जाइ छै। एहि कोष सँ राहत देबाक अधिकार मुख्यमंत्री तथा मंत्री परिषदक कार्यालय के रहै छै। प्रदेश 2 में सेहो मुख्यमंत्री राहत कोष सँ 50,000 सँ 3.5 लाख धरि राहत रकम वितरण कयल जा रहल छै। चालू आर्थिक वर्ष में 54 गोटे के आर्थिक सहयोग कयल गेल छै। प्रदेश 2 सरकार मधेश आंदोलन में घायल भेल सबके राहत सहयोग करबाक प्रतिबद्धता अनुसार ई कोष सँ 50,000 सँ 3 लाख धरि आर्थिक सहयोग करैत आबि रहल छै। प्रदेश 2 में मुख्यमंत्री राहत कोष सँ राहत लेबऽवला में सबसँ बेसी मधेश आंदोलन के घायल सब रहल छै। एहि कोष सँ चालू आर्थिक वर्षक 6 महीना में 54 गोटे आर्थिक सहयोग पौने छै, जाहिमे सँ अधिकांश अर्थात 27 गोटे मधेश आंदोलनक घायल रहल छै। तहिना करेंट लागि कऽ, पानि में डूबि कऽ, महामारी में पड़ि कऽ, एसिड आक्रमण में पड़ि कऽ, आगिलग्गी में पड़ि कऽ मृत्यु भेल सभक परिवारक संगे अपांग सहित के सेहो सहयोग कयल गेल छै। एहि कोष सँ राहतक लेल मापदंड सेहो तय कयल गेल छै। मधेस आन्दोलनमा सिरियस घाइते भएका कतिपय साथीहरू चाहिँ अहिले पनि बेडमा हुनुहुन्छ, जसको चाहिँ शरीरमा गोली पनि बाँकी छ। एकदमै सिरियस खालको बिरामीहरूलाई हामीले 50,000 देखि 3 लाखसम्म सहयोग गर्न सक्ने भन्ने हामीले चाहिँ निर्देशिका बनाएका छौँ। त्यही अन्तर्गत रहेर सहयोग गरिराखेका छौँ। त्यसको अतिरिक्त भवितव्यमा परे, जस्तो तपाईँहरूलाई जानकारी नै छ, रौतहटको पुलमा चाहिँ डुङ्गा दुर्घटना भएर केही मान्छेहरूको चाहिँ मृत्यु भएको थियो, त्यसमा पनि हामीले 2,50,000 को दरले दिएका छौँ। कतिपय भवितव्य परेर पानीमा डुबेर मृत्यु भएका बच्चाहरू, कतिपय तपाईँको त्यो अब चट्याङमा परेको अथवा चाहिँ मिलहरूमा चाहिँ फित्तामा करेन्ट लागेर एउटा परिवारको दुवै छोराहरू चाहिँ मृत जवान छोराहरूको मृत्यु भएको थियो धनुषामा, त्यस्तो खालकोलाई सहयोग गरिराखेका छौँ अहिलेसम्म। ओतबे नै ई कोष सँ राहत देबाक लेल मुख्यमंत्री लालबाबू राउतक संयोजकत्व में एकटा समिति बनाओल गेल छै। इहे समिति राहत देबाक विषय में निर्णय करै छै। त आन्दोलनका घाइते सिरियसहरू र भवितव्यबाट मृत्यु भएकाहरूलाई केही उनीहरूको जीवनयापन गर्नलाई सहयोग होस् भन्ने किसिमले सहयोग गरिराखेका छौँ। तर यस्तो खालको थुप्रै व्यक्तिहरूको निवेदनहरू पनि प्राप्त भएको छ। त्यसको लागि हामीले मुख्यमन्त्रीज्यूको अध्यक्षतामा एउटा समिति राखेका छौँ। त्यसको सदस्यको रूपमा आन्तरिक मामिला तथा कानुन मन्त्री हुनुहुन्छ र प्रमुख सचिव र म पनि त्यस समितिमा छु र सदस्य सचिवको रूपमा हाम्रो यहाँको उपसचिव एकजनाले काम गरिरहनु भएको छ। त्यो समितिले उसको विगतको रेकर्डहरू, हस्पिटलको रेकर्ड, स्थानीय तहको सिफारिस हेरेर सहयोग गर्ने गरिरहेका छौँ। प्रदेश 2 सरकार मधेश आंदोलन में घायल आ भवितव्य में पड़ि कऽ मृत्यु भेल सभक परिवार के संगे पछिला समय आर्थिक, सामाजिक आ शैक्षिक रूप सँ पाछा पड़ल डोम सहितक उत्पीड़ित वर्ग के सेहो राहत वितरण कयलक अछि। डोम सहितक पिछड़ल वर्गक 3 गोटे के चिकित्सा शास्त्र अध्ययनक लेल 3,50,000 दर सँ सहयोग कयल गेल छै। आर्थिक वर्ष 2075-76 में मुख्यमंत्री राहत कोष में 4,86,50,000 रहल छल, जाहिमे सँ चालू आर्थिक वर्षक 6 महीना में 80,75,000 वितरण भऽ चुकल छै। एहि कोष में एखनो करीब 4 करोड़ बाकी रहल छै। एहिसँ पहिनुका आर्थिक वर्ष अर्थात 2074-75 में मुख्यमंत्री राहत कोषक लेल 5 करोड़ रुपया छुटियाओल गेल छल, जाहिमे सँ 14 लाख मात्र खर्च भेल छल। अपन टेलीविजनक लेल कैमरा में विकास कापड़क संग राजेश झा के सहयोग में अजय शाह, शिवाली।